नमस्कार मित्र सब, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ डिनरमे अर्थात रातिके भोजनमे हम बनेलहुँ हेँ सत्तू भरिकऽ पूरी। अहाँके हम रेसिपी वीडियोमे बताइए देने छी जे केना बनै छै। ई बनेलहुँ हेँ हम भिंडी मसाला। भिंडीमे मसाला सब दऽ कऽ जे ओकरा फ्राइ कऽ दै छै से। ई भऽ गेलै सलाद आ ई भऽ गेलै आम, जे एखन जे छै से मार्केटमे बहुत बढ़िआँ, बहुत पर्याप्त मात्रामे जे छै से अवेलेबल छै। तऽ कहलहुँ जे हमहूँ अहाँ सबके जे छै से रातिके भोजन जे छै, अर्थात केओ आदमी एकरा डिनर सेहो कहै छथिन। कनि आइ काल्हि फैशनेबल युग भऽ गेलै तऽ डिनर बेसी लोक बुझै छथिन रातिके खाना। तऽ ई जे छै से हमर सबके इएह छियै। तऽ अहाँके जे छै से हम तैँ शेयर कऽ देलहुँ हँ। अहाँ सब की खेलहुँ से हमरा जरूर कहब। तऽ ई जे छै से हमर दुनू आदमीके जे छै से रातिक डिनर छियै। तऽ अहाँ सब जे छै से कमेंट कऽ कऽ जरूर कहब जे कते आदमी जे छै एखन तक डिनर कऽ चुकलहुँ, किएकि एखन जे छै से रातिक 9:30 बाजि रहल छै। ठीक छै, तऽ फेर हम अहाँ सबके बीच अगिला वीडियोमे अबै छी। तब तक लेल जे छै से बाय बाय।